छी हमर गाँव, बुझलियै ने? आब जा टाइम अपन घर पर। इहे गाँव है अहाँके? सारी घरे की घरे के घर है। आरो भाई, ई की देख रहल छी हम? आन्हर नहीं छी हम, हमहूँ देखलियै। की है वो? पिंगला बुढ़वा नहीं है? अयो, तऽ बियाह कऽ लेलकै या? तो नहीं देखी छी, जुअनकी के उठा के लगेली से। अयो, मौगी केहन से बुढ़वा जोरे बियाह कऽ लेलकै आय? आजकल के मौगी छोरी बूढ़ देख के नहीं, दिल देख के प्यार करी, बुझलियै? अयो बौआ, हमरा तऽ ई बात सोचाइ हब, काका जे दोसर छोरी मौगी जोरे बियाह कऽ लेलकै तऽ सप्तरी वाली काकी केना रहतै? केना रहतै? मजा तऽ आब एतै। आब सप्तरी वाली काकी के मुंह देख लायक रहतै। हाँ ये बौआ, से बात तऽ ठीके कहै छियै, लेकिन हे एना नहि करऽ के चाही, अन्याय होइ है। हे, अन्याय कथी होतै? आइ काल्हि सब चली है, बुझलियै? ये चुपू, अहाँके तऽ ओनाहिते मोन लगै हब दोसर के घर बिगड़े है तऽ। दोसर के घर बिगड़ी तब न मजा आबी देखे में। हम जाइ छी दूध लाबऽ, बैठल रहू अहाँ। भौजी, कथी कहलियै? हाँ। काम से फुर्सत भऽ जायत ने तऽ फिल्म देखऽ चलि आयब। अहीं देखब, हम नहि देखै छी ओहन फिल्म। ये फिल्म सब तो देखे में मजा आबी है, तब न कनिका एंजॉयो आयल। चलू, आबि गेलियै पिंके देवी। अहाँ एना जल्दी जल्दी चलबै तऽ गिरबे करबै ने। बात चल कि नहीं है, हमरा तो कुछो के ध्यान नहीं छल। कैले? हम एके गो बात सोची छलियै, अपना दुनू जे अभी छलियै तऽ एगो लड़का आ एगो महिला अपना दुनू के ठिकियाबी छलै। अरे, ओहि बात खातिर अहाँ टेंशन नहि करू। देखियौ, ई गाम छी, गाम घरमे की होइ छै, कोनो नया चीज नया आदमी आयल ने तऽ सबके उत्सुकता बढ़ि जाइ छै आ सबके ठिकियाइत रहल, बुझलियै कि ने? बुझि गेलियै। हम ओ कथी के हाल उल देखबो नहि केलियै। देख के चलू, देख के चलू, चल चल। भले हमरा ओते निहार निहार के देखी सब कोई, लेकिन हमरा ओते फर्क नहीं पड़ी। अभी तऽ नया धया छी ने, कनिके दिन में पुरान भऽ जेबै। बात तऽ सही कहलियै। हाँ। आब नये सब दिन तऽ नहि रहबै। आइ सूर्य भगवान दर्शन न देलकै। आउ आउ आउ। इहे घर है अहाँके? इहे छी अपन घर, आउ चलू। चलू। चलू आउ। ए, जाउ अहाँ, ताबे आराम करू कुछ देर, बुझलियै कि ने? बैगो लऽ लिअ। ए, सुन, रुक। मर कथी भेल? चुपचाप कहियो एकरा हमर घर से निकले के लायक के है ई? ओकरा से कथी पूछी छी? हमरा से पूछ न, हम छी ओकर घर वाली, तू के छी ओकर? खुद की एहे छी सप्तरी वाली जे कहने छली ने। ए दीदी है, गोर लागे छी दीदी। भाग जाओ ना, गोर लगे छी खादुन। अरे, गोर लगै छै तऽ दुश्मनो के लोग आशीर्वाद दै छै, दियौ ने। ए, आशीर्वाद दियो। फेर से तूहे गलती केलही ने, तोरा तऽ भारी पड़तो। आ तोरा के सौतीन, तोरा एक घर में हम गुंजाइश हुआ देबो, देख लिह तू। अरे तेरी के बात के झूठे के बड़े नहीं जाइ छै। है, कथी बड़े जाइ छी हम? हम थाकि गेल छी, हम कोन घर में जइयै? वही में जाओ, जाइ दियौ, जाइ। हमर घर में गेल जेतै, हमर घर में गेल जेतै। अच्छा, वही घर में जाओ। हमर घर बाप के घर हो, बाप के। हाँ हाँ, हमर बाप के घर। हाँ, तो तोहर बाप के हो तो ओकरो बाप के है, बुझली कि ना? 17 टा मुगी है तो सबके बाप का घर नहीं भेल जेतै, बुझली कि ना? सप्तरी वाली के घर है तो सप्तरिये वाली के रह। अरे बाप, तो हमर संपत्ति 18 गो हो आ 20 गो तो सबके होते ना। अहाँ कथी कहले छली हमरा से? मिल के रहब दुनू कोई। हम मिल के रह पड़तो की। तऽ हम कते निमन से बजले तऽ केना बजले तऽ हमहूँ नहि छोड़ब से हम कहि दै छियै। अहाँ बात नहीं बुझै छै कुछ कि ई जे छै ने, किछु दिन से दिमाग के कनि हालत खराब छै, दवाई दारू चलि रहलै, ठीक भऽ जेतै, टेंशन नहि लिअ अहाँ। अहाँ जे ओते टेंशन लेबै तऽ केना हेतै कहू? ओ बीमार भेलै तऽ अहाँ गेलियै, अहाँ बीमार हेबै तऽ हम केना करबै? बुझलियै ने? होतै। चल, अहाँ रेस्ट करू, हम ओकरा बुझा के अबै छी। सप्तरी वाली भौजी तऽ कहै पिंगला भैया औते, देखै छियै एलै कि नहि एलै। कते टाइम भऽ गेलै, अभी तक आवाज नहीं अभी है। कोई बात नहीं, जब बम में आग लागे गेलै तऽ ब्लास्ट तो होबे करी। ओ दीपक भैया, कथी रह? एगो बात तोरा नहीं मालूम भेल गा? कोन बात रे? आयो पिंगला बुढ़वा तऽ कमाल कऽ देलकै। कमाल कऽ देलकै? एलै से आ कथी कमाल केलकै या? हो भैया हो, उ तो बड़का खिलाड़ी निकलली हो। रे कथी घुमा घुमा कऽ बात बजै छै हमरा लग, कथी फुटबॉल मैच जीत के एलै आ खिलाड़ी है? हो भैया, उ फुटबॉल मैच जीत कर नहीं एलियै, उ तऽ 9 बॉल पर छक्का मारि देलकै। रे कथी तू घुमा घुमा के बात बोलै छै? पिंगला भैया कहिया के क्रिकेटर से उ 9 बॉल पर छक्का मारि देतै? जेहा नहीं सेहा बजैत रहतौ। हो भैया, हम घुमा फिरा के नहीं बजै छी, उ क्रिकेट वाला छक्का नहीं मारलकै, डायरेक्ट उ बियाहे वाला छक्का मारि देलकै। बियाह केलकै? हाँ हो। वो बियाह आइए केलकै, जमाना भऽ गेलै ओकरा बियाह केला। हो भैया, उ बियाह न, एगो आइ नया बियाह कऽ कैलिय। नया बियाह कऽ कैलिय? ओकर घर वाली से देखऽ में लगै छौ हुस्न के परी। रे ई सही बात बजै छै कि झूठ बोलै छै तू? हो भैया, हम तोरा तऽ कैला झूठ बजबह, आ जब तोरा विश्वास नहीं होइ छौ ने तऽ तू अपने से देख आब। हाँ तऽ से हम जेबे करै छी ओकरा अंगना, तोरा बात पर ओना हमरा विश्वास नहीं होइ छै। हे देख के आब तब हमरा के खबर सुनाबी। हाँ केना की है साहब, कखनी बम ब्लास्ट होती, हम तऽ वही के वेटिंग में छी। आ ब्लास्ट होती तऽ कनिका मजा एती सुनै में की। ए भौजी। हाँ बौआ, कहू ने कथी कहै छियै? ए भौजी, ओते चिंता कैला करै छी? बुझबे करै छी ओ आदमी कहियो नहीं सुधरऽ वाला। यौ बौआ, उ नहि होइ सुधरऽ वाला, हम बुझलियै, लेकिन देखियौ हमर मन केहन कऽ तोड़ि देलक। नहि देखियौ, ई चीज तऽ पिंगला भैया ठीक नहि केलक। हाँ अहाँ साथे, लेकिन एकटा बात है, अहाँके तकलीफ सब देख रहल है, गामो समाज के लोग अहीँके साथ देतै, ओकरा कहियो नहि, बुझलियै? से तऽ अहाँ सब देखबे करै छी, हम कते सही कऽ रहै छी ओकर, आइ तक कोइ हमरा पर उंगली नहि उठेने होत, लेकिन एकरा हम बारम्बार समझाबैत रहै छी, लेकिन ई हमर समझल नहि मानैत रही। हे भौजी, अहाँ चिंता नहीं करू, कहै नहि है नया नये दिन आ पुरान सब दिन, किनके दिन में उ बुझाइया रहऽ वाली अइला, हम तऽ देखलियै तऽ हमरा नहि बुझायल कि उ अइला रहतै। बौआ रहतै नहि रहतै उ तऽ बाद के बात है, लेकिन ओकरा चलते लोग तऽ हमरो बदनाम करैया, बोलू इहे घरवाली में कोनो खराबी हेतै तब ओकरा करि के लबै है, सब बात तऽ सब नहि जनैत होतै। देखियौ भौजी, गाम समाज में बहुते रंग के लोक रहे है, तऽ सबके बात सुनै छी तऽ ओहि बात पर ध्यानो नहि दियौ, बुझलियै? आ चाहे सुनबे नहि करू, अहाँके जे राज काज है से अपन करू। हाँ बौआ, हम तऽ सेहे करै छी, लेकिन कथी करी, कभी काल सोचा जाइत रही। हाँ भौजी, हम बुझि सकै छी अहाँके तकलीफ। एकटा महिला के घरवाला दोसर विवाह जे कऽ लै छै तऽ ओकरा पर की बीते है से तऽ जकरा पर पड़े है सेहा जनैत होतै। भौजी अहाँ टेंशन नहि करू, हम सब अहाँके साथ छी। बौआ, ई समाज हमर साथ है, ओहि बात से तऽ हमरा खुशी लगै, लेकिन कथी करी, समाज जे साथ रहला से कथी होतै, घरो वाला तऽ साथ हुअ पड़लै ने। समय अखनी अहाँके विपरीत चलि रहल है भौजी, अस्थिर गंभीर से रहू, सब ठीक भऽ जेतै, बुझलियै? हाँ बौआ, जाउ। ओ तऽ भगवाने पर छोड़ि देने छी। हाँ तऽ एहि लए सोचै के नहि चिंता में रहू। जरना तोड़ै छी बौआ, जरना तोड़ि के तब फेर होतै लू तऽ होतै। जाउ। आब लोग सुनते तऽ दिले से भरोसा देते। जाइ छी किचन रूम, वहीं से पोछि ले, पोछा लगा देबै। निमने वहीं से जाइ छी लगा। गए तोहर एते हिम्मत जे हमर कपड़ा में हाथ लगेबे? के कहल हमर कपड़ा में छुबे ला? के कहतै? कोनो ई हमर घर नहीं से हेरा के कसम खा के आयल छी तब एहिया रहै छी, बुझलियै? कसम पिंगला तो हमरो लग कसम खेने छले कि अहाँ के सुख दुख में हम साथ देब, लेकिन ओकर कसम के की भेलै? हे कसम तोड़लक उ पिंगला, हम नहीं। हम तऽ बस एक खाली जगह में आयल छियै। खाली जगह ककरा तू कहै छै खाली जगह? हम अपन जिंदगी का 35 वर्ष ओकरा संग बीतेलिए, तकरा तू खाली जगह कहै छियै? हमरा की था कि अहाँ के संगे उ जिंदगी बीतलक चाहे नहीं बीतलक, लेकिन अते बात था है आब हमरा संगे उ नया जिंदगी बीतेते। नया जिंदगी? तू हमर जिंदगी बसे से पहले तू उजाड़ देला, ओहो हमर घर वाला ने तू उजाड़ लगे तू। हम कैला केकरो घर उजारब? और हाँ, हम पिंगला से प्रेम कैले छियै आ प्यासल दिल के कोनो प्यास बुझाए गलत काम नहीं है। हाँ, प्यास बुझेनाइ कोनो गलत बात नहीं है, लेकिन दोसर के मटकी छीननाइ गलत बात है। हम कोनो चोर नहीं छियै, हम अपन हक ले लिए हक, बुझलियै? तोहर हक हमर बर्बादी के मोड़ पर नहीं एतो, से बात बुझ ले। कोई बर्बादी हो चाहे आबादी हो, देखिन केना नहीं हमर हक मिली। जहाँ सत्तरी वाली जिंदा रहतो ना, हक हक ले ले तो मुश्किल भ जेतै। बस करू अहाँ सब। देखिए अहाँ तो। सब एना घर में आगि नहीं लगायल करू, बुझलियै कि नहीं? चुप अहाँ, आगि तऽ अहाँ लगेलियै यऽ जे हमर जिंदगी के राख बना के राखि देलियै। ये अहाँ कथी के टेंशन लै छी? अपना सब नीक काम कैले छी, कोनो गलत काम नहीं छी कैले। चलू। हल्का हल्का बर्तन मोजि लै छियै आ तब दीदियो साथी खाना बना देबै। मरा ये कते बर्तन ये राति अपना सब एते यूजो नहीं केलिए। ये दीदियो के बर्तन है तो हम सोचलिए ओकरो बर्तन मोजि दै छियै। देखियौ तऽ कते निमन अहाँके सोच यऽ हैं? इएह सब देख के तऽ अहाँके हम पसंद केलहुँ, बुझलियै कि नहि? भले दीदी हमरा से दुश्मनी करी है, लेकिन हम करबी तो बढ़िया बात नहीं है ने। देखियौ खुद के अहाँ छोट छी, दीदी दूगो बात कहियो देलक आ सुनि लेबै ने तऽ किछु नहि हेतै, बुझलियै कि नहि? बेसी से बेसी मिलै के रहै के कोशिश करब। यौ काल्हि साँझ में भले दीदी आ हमरा जोरे कहाँ कहीं भऽ गेलै, लेकिन हमर मोन नहीं है वहाँ। नहीं से तऽ हम देख रहल छी, से अहाँके मन में रहती ने तऽ ई सब ओकर बर्तन अहाँ धोबे नहि करती, बुझलियै कि नहि? हमर बर्तन सब कतऽ गेलै? थरिया सब खेने छलियै ओही ने रखने छलियै। ए गए सौती साई के हमर कब्जा तऽ करे लेला, आब हमर भरो बर्तन कब्जा करे छै। दीदी कब्जा नहीं, बर्तन धरायल छलै तऽ हम कहलियै मोजि दै छी दीदी के आसान भऽ जेतै। ये सौतीन तू हमरा बर्तन माजि देबे ने तो ऐसे आसान नहीं होते, तू हमर घर से चल दो ना तो हमरा आसान भ जेते। आ एगो बात बुझिए लेबे ना तो बढ़िया रहतो, ई एक रत्ती टहल टपोरा जे कर देबे तो दीदी मान जेतो, से बात नहीं होय, कहियो न माने वाली छी हम। चल हमर बर्तन छुटिया के धर। सत्तरी बाली किया अहाँ एना करै छी? एगो बात कहू तऽ हम ओकर से बियाहो कर ली अहाँके छोड़ने नहीं ने छियै हैं? अहाँ मिल के रहबै तऽ कते निमन होतै। हाँ चलो हटो, ये तो चिकनी चुपड़ी बात हमरा नहीं करू, सफाई मारा आब हवे हमरा से, हमरा से प्रेम कर ओकरा से बियाह करती, नाटक करे हवे। रे ई मौगी खराब छै, बुझलियै ने? एकर बात के ध्यान में नहीं राखू, ई नीक आदमी रहती तऽ एना दिने राति होती। अहाँ काम करू आ ओकर सबटा साइड करू, अपने वाला करू, हटाउ। लऽ लेले छी तऽ मोजि दै छी ने। अच्छा हम मोजि दियौ, बुझलियै? खाना उना बनाउ, हम अबै छी कनि ओना बाहर पर से। होते जाउ ताले हम, बुझलियै ने? बात नहि बुझै छै। गाड़ी में तो कते कचरा जाइ है। कहले भैया, हाँ। सुनथिन ने, एकटा बात कहै छियनि। कह ना, की बात है? भैया, ई तऽ जाइ छथिन पिंगला काका घरे, तऽ केना की है? केना की है? हाँ। तोरा कैला एते उत्सुकता छ आँय? भैया, उत्सुकता के बात नहीं है, लेकिन सब तोरे वाली काकी के दुख पड़ि गेलै ने। आब दुख बढ़ि गेलै, पिंगला भैया ओहन निकलिए गेलै तऽ आब करतै ओ की? ओकरा तऽ दुख तऽ काटही पड़तै ने। लेकिन भैया, ओ काका ठीक नहि केलकै एहन काम कऽ कऽ। ओ सब कोइ जाने है टोल समाज के कि ठीक नहि केलकै है, तऽ आब कैले की जाय? लेकिन से तऽ भैया, ई सब कुछो नहि कहि सकी ओकरा। दीपक भाई, की समाचार? ठीक छै ने? बजै छ तऽ लाज नहि होइ छ? मर कैला रौ। अहाँ तोरा जेना लगै छ कुछो भेले नहि है तेना। हाँ हाँ, भेलै की? हमर बियाह भेल और की भेल? बियाह जेना ई केनही नहि छलै से सरिया सरिया के बियाह केलकै है। केने रहिए बौआ। आदमी के जाबे तक दूगो पैर ठीक रहै छै ने, तऽ ओकरा बैसाखी के जरूरी नहि पड़े, लेकिन एगो पैर जे कनि अपाहिज भऽ गेल ने, तऽ ओ बैसाखी के कहाँ से? अरे से नहीं, सप्तरी वाली के तोरा व्यवहार नहीं बुझल चलू। दिन राति हमर से किच किच करे, दिन राति झगड़ा करे। हम की करिए, तू ई कर तऽ काका एकरा निम्ने बात कहै छलै ने, खराब बात तऽ नहि कहैत होतै ककरो घर वाली अपना घर वाला के। छौरी मौगी के पछाड़ी जगह लुटबै ला तऽ तै ला तोरा बात नहि कहता आँय? बात से नहीं छै बौआ। देखी, मानि लिअ हम कऽ लेलियै ने, तऽ तू हमरा मारियो देबही, काटियो देबही, हम तऽ कऽ लेलियै, आब ओकरा छोड़ि नहि सकै छियै। से बात सप्तरी वाली के बुझऽ पड़लै ने। ओकरा कतबो समझै छियै, बात नहि बुझै छै। हम अपना जनतबे समझौलियै, लेकिन तू अपना नहि की जे ह तकरा समझा कऽ राखब, कहब ओकरा एकटा वचन नहि कहत। हे रे बौआ, बच्चन के बात करै छ? हे, लड़की जे छै ने से एकदम पूरा गाय जकाँ छै। सप्तरी वाली के सब काम धंधा कऽ दे है, बर्तन पोछा झाड़ू सब कऽ दै छै। आब ओहिसँ बेसी के कऽ देतै, कह तऽ? आ तैयो ई मुगिया मुँह फुला कऽ ओकरा देखि नहि सकै छै। अहाँ सही में बर्तन भाड़ा मजि दे है, काम धंधा कऽ दे है? अब देखी बौआ, आब हम जानि के जे ढोल दूटा गला में धऽ लेलियै तऽ बजबा तऽ पड़बे करतै ने। बजबै लए बजाब, खाली आवाज नहि आबऽ तेहन कऽ कऽ बजाब। बात बुझलह कि नहि? नहि तऽ टोल समाज के लोग तोरा छोड़तऽ नहि, से बात एकटा जानि राख। ठीके छै, हम पूरे कोशिश करबै जे मिल के रहतै। हाँ, आ एकोटा जे बात जे चलि एलऽ बहरा कि सप्तरी वाली के तू दुनू प्राणी मिल कऽ दुख तकलीफ दै छह, तऽ तोरा छोड़तऽ नहि, से बात बुझि राख। नहि नहि, तेना नहि करबै। कहुना जे घर वाली के सप्तरी वाली। लेकिन भैया, एकरा से भोज तोज नहि लेता बियाह कऽ करिए तऽ। दू एहन के भोज कथी खेतै? हँ, से तऽ क्या नहि गेलै, की नहि करती, लाजो नहि सोचबो नहि करी। आ तोरा केना भोजे के पड़ल रहै छ आँय? नहि, भोज ओना- कहियो जिंदगी में खेने नहि छ? खेने छी भैया, ओना नहि, बहुत दिन पर आयल भोज खेला, ताहि दुआरे कहलियै कोन भोज। अनकर घर के चसगर चढ़हटगर चाटा में तोरा नीक लगै छ की? एकरा एकटा भैया, हम नहि चटै छी, सब कोइ चटे, हम जाइ छी दोकान पर बैठल। हाँ, तऽ जा ने तऽ। हमहूँ जाइ छी कनि बाजार दिसन घुमि आबै लए। कोई खाए वाला हेबे नहि करतै, जखनी मन करतै तखनी हम खाना बना के खाए, खाइयो नहि नीक लगै। भौजी, ए एना छी? हाँ बौआ। कारण सौतिन हाथ के एकदम खाइ छी, बना बना कऽ दैय तऽ। हे बौआ, केहन बात बजै छी? के कहलक एहन बात? के कहत, पिंगले भैया बोलै छल। हाँ बौआ, बहू के बड़ाई नहि छिलकेतै तऽ केना होतै? आनंद बर्तन भाड़ा अंगना घर कपड़ा लत्ता सब खींच दैया अहाँके। कुछो नहि, देखियौ बौआ, हम ओकरा कुछो नहि कहै छी करे के लागी, ओ जानि बुझि कऽ करे है, से बोलू हमरा जोरे हिल मिल कऽ रहतै, बुझलियै कि नहि? तऽ अहाँ रोकै नहि ने छियै, एहिके मतलब अहूँके मिले के रहके मन है। ये बौआ, हम रोकै छियै? हमरा कुछो नहि चाही, हम कहलियै हमर बर्तन ये भाड़ा नहि भौजी। धोए के लागी। हमर बात सुनब? कथी कहै छियै? हम तऽ कहै छी मिले कर। हमरा बुते बौआ नहि होतै मिल कर रहनाइ, बुझलियै कि नहि? हम नहि सहि सकै छियै ओ दुनू ओकरा सौतीन के, ओकरा देखै जे छियै तऽ कथी कहू, हम नहि कहि सकै छियै। तब जब नहि कहि सकै छी तऽ केना बर्तन मजबै छियै आँय? हम नहि मजबै छियै बर्तन। एक रति उ सौतीन बर्तन नहि मारि देलकै, भाई टोला मर्दबा छौकना है, बड़ाई छिलकाबै है। छोड़बै नहि एकरा। अहाँ फेरो लड़ाइ नहि करब। छोड़बो नहि करबै। ओकरा से भले अलगे रहब, लेकिन लड़ाई झगड़ा नहीं करब। ओ दू प्राणी है, असगरे नहीं सकब भौजी। खाना निमन बनल है? बहुत बढ़िया, बहुत टेस्टी। सबे खा लेब। अच्छा होतै। दालि केहन लगी है? एकदम लाजवाब, मस्त, जबरदस्त। अहूँ खा लेब। अहाँ खा लू ने तऽ हम खा लेबै। दीदियो चलि एलै। दीदी, खाना लगा दै छियै, अहूँ खा लू। के खाना की लगेबै? हमरा तऽ मन करै कि तोरा थप्पड़ लगा दू। कथी भेलो दीदी? नहीं नहीं, चारिटा हमर बर्तन नहीं मारि देलकै कि तू भाई तोरा छोड़ के एलही। है, हम कहाँ कतौ बदलिए से? नहीं नहीं, जाले हाँ ककरो कहलिए ना त अंगना से बात केना उधिया गेल, अपने मन उधिया है बा। ये दीदी, केओ झगड़ा लगा देले होई। झगड़ा के लगेते? इहे मर्दबा कहने ये है। कह दिलियो तू हमर कोनो काम ताम नहीं करियो, बुझले कि नहीं? हम अपने कर ले। अरे पहले बात के बुझल करो, बुझलिए कि नहीं? ये ना हल्ला नहीं करो, पहले खाई दिया बैसू पहले। ठीके है, आब हम दीदी के कोनो कामे नहीं कर। काम क दिए तैयो अहाँके नहि होइए, नहि कऽ दैए तैयो नहि, तऽ की करऽ चाहै छी अहाँ से कहू तऽ? हमरा ककरो काम धंधा नहीं चाहिए, बुझलिए कि नहीं? हम अपने सब काम काज कर ले। तऽ खाइयो देबै कि नहि? हाँ तो खाओ ना, कि हाँ हाथ पकड़ो ना हवा। यै कहै छै खाइ लए जाउ, अहूँ खाना लऽ कऽ दियौ तकरा। होती ला दै छी। उहे उड़ी ढड़ी हाथ हम खाना खाओ? हमरा भगवान हाथ पैर नहीं देने हवा? हम अपने बना के खाए, ओकर बना नहीं खेब। हरामी की भऽ गेलै? चल बैठू, आइ अहाँ जाके खा लिअ, हटू। अहाँ खा लू ने तब। एहने मरते मर दियौ। कनी देर आरो होइ छै तऽ कते निमन लगै छै देखऽमे, तुरन्ते तुरन्ते खतम भऽ जाइ छै छिटलो। केना ये बौआ, गड़बड़ रहै छै पिंगला काका के घर दिसन? हे, तऽ सुबह चली ओकरा घरे तऽ हम रहू केकरा घरे? सुबह चले हे आ ये विवाद भेलै से दुनू सोतनी मे? विवाद, विवाद तऽ एहन होइ नहि कि देखने मजा आबी है। हम तऽ कहै छली फिल्म मे नहि मारि होइत रही है, तऽ एहन होती तऽ आरो मजा आयत देखऽ मे। ये जाओ, केकरो घर में आगि लागल है, अहाँके मजा आबै हवे नहि? ए, मजा के लिए नहि एतै। दुनू सौतीन लड़ी छलै आ पिंगला बुढ़बा खाइ छलै। हम तऽ ई सोचै छलियै कि यूट्यूब पर लाइव खोलि दो कि दूर दूर के आदमी सब देखे, तब ओकरो सबके मजा एतै। लाइव खोलते के? अहीं सन सन आदमी खोलते नहि? तऽ हमरा कहू खोलऽ तऽ हम तऽ खोलो देबै। हाँ तऽ जाउ ने खोलब, दिमाग तऽ हेबे नहि हब जे दोसरा घर के उखाई करैत रहै छी। भए, अहाँ आदमी छी। हाँ जाओ जाओ, आज का बंदूक नाक नहीं हमर से अथी करब। हम तऽ लाइव तऽ खोलबे करबी आइ निकालि। लेकिन साफ कनिका देर आरो होती तऽ बड़ मजा अयतै देखैमे, तुरन्ते खतम भऽ जाइ से हमरा मने नहि लागल ग। कते नीक मौसम है, ठंडा ठंडा हवा बहै, खाली रौदा उगि गेलै तऽ पीत लगल। वाह रे वाह, ए आ हमरे की छियै, नहेलियै? हाँ, बड़ी खाना है। बाप रे, केना छटकि रहल छी अहाँ, देह तऽ पूरा हल्का बुझाइत है। हल्का तऽ बुझाइ है, लेकिन कोई कोई भारी करैत रही है तऽ नहीं नीक लगैत रही। अरे अहाँ चिंता नहि करू, केकरो भारी भेला से आ केकरो हल्का भेला से अहाँके किछु फरक नहि पड़तै, बुझलियै? जे हम कहबै और जे अहाँ चाहबै वएह हेतै, बुझलियै कि नहि? हाँ तऽ उ सब होबू के नहीं चाही। नहि होतै। आहा, कते सुन्दर लगै छै, देखियौ तऽ अहाँके ठोर, अहाँके आँखि, सब किछु किछु ने किछु प्यार के इशारा कर रहल ये। ये हम अहाँ के छी तऽ अहीं के इशारा करती ने? अच्छा, तारीफ उरीफ नहीं करू हमरा, धोखा लाग के देखी होते छाती फाटि सकते। हे फटा दियो, मरि जाओ दियो, जरि जाओ, हम तऽ कहै छियै बाजार खर्च करू, नहि दिक्कत छै। अरे अहाँ आबि गेलियै हमरा जिंदगी में ने, हमरा ओकर से आब कोन मतलब, कोन लेना देना? झूठे के हमर दालि चाउर खाइ छै आ पड़ल छै। देखियौ, हम कतबो मिलान करे के चाहे छी लेकिन उ फटकारबे करी। अरे उ सब दिन से कुत्ता आदमी छै, अहाँ बाते नहि बुझै छियै। ओकरा कतबो समझा दियौ, बुझा दियौ, फिर वे करी, बुझलियै कि ने? ताहि दुआरे ओकर बात दिमागमे नहि राखू, अपना सब अपन हिसाबसँ रहै छी, बुझलियै ने? दीदी समझ के मात्रे छोड़ि दै छियै, ओना छोटकी छी तऽ कथी भेलै, हमहूँ छी नंगटिनिये, छोड़तियै नहि। अरे दीदी ने सीधी छोड़ू, हटाउ ओकर बात। आ सुनू ने, कहलियै हम कनिका टोला पर से अबै छी। होतै तऽ जाउ ने, सवेरे चलि आयब। टोला में देखलियै दू चारि आदमी कनि बेसी उड़ि रहल छै, ओकरा सबसे खबर लऽ कऽ हम आबि रहल छियै। केकरो केकरो कहाने पैंख आबि गेलै। एगो बात, हम जाइ छी, असगरे रहबै, ओ कुछो बजबो करत तऽ अहाँ नहि जवाब देब, बुझलियै कि नहि? हम नहि बजै छी ओकरा से, जाउ ने। हाँ से ध्यान रखब। हमरा लग बस्ती तऽ हम छोड़ि देबै? हमहूँ छी तेहने देवी धास धुसि के। भूख लागि गेल है। ए आंटी, के खाइ छियै? हाँ, खा ले खा ले, आइ रो। क्या भा? हेबो करी छै धिया पुता वाला समाना दिमागो हो धिये पुते के ने। हो हमर है धिया पुता के दिमाग कि धिया पुता वाला दिमाग तोहर छ जे एगो खेलौना रहबे करे छा आ तब दोसर खेलौना उठा के लाबि लै छा। ये हमरा पाइ हेतै हम नहि लेबै दूगो खेलौना चारि गो, तोरा दिक्कत कथी? एगो बात कह तऽ। हाँ कह ना, कोन बात कहै छ हमरा? तोरा अपन जान के हम कहलियो आ तब जाके तू झगड़ा केना लगा देलही रौ? कथी कहला तू आ कथी के हम झगड़ा लगा देलियै तोरा? हैं ओहि मौगिया के कथी कहला तू? हैं सप्तरी वाली के की कहली? कथी कहली तू? यहाँ जे बाजल रहा से बोलू सप्तरी वाली के सब काम धंधा कर दे, भाड़ा बर्तन कपड़ा लत्ता खाए पी ला सब दे, इएह बात कहली और कथी कहबे? साले आब तोरा तो कोनो कामे नहि छौ बुझला कि ने? मौगी जकाँ एतऽ के बात ओतऽ ओतऽ के बात ओतऽ करैत रह। तो तो तोरा कारण से घर में कते झगड़ा भेलै दू गोटा के मारि बराबर कोई एगो एगो के लाश गिर पड़ती तब केना हेतै कहता? झगड़ा फंसौने छ तू, तू बढ़िया काम केने छ हैं? तू रे त बढ़िया काम केने त आइ एहन दिन देखऽ पड़ता। अपना गलती के गलती ये ने बड़ खराब। हां त केने छ खराब की? हमरा आवश्यकता छलै जरूरी छलै हम कर ले कथी भऽ गेल? जरूरी छलै बड़ बुझै छै केलिए हम आ झूठे के तोरा सबके छाती आवश्यकता छलै कहाँ दन हौ दोसर कोई तऽ बजतै नहि तू यहाँ से बजै छ लाजे बीज नहि छ कतौ। कथी एहिमे लाज बीज के कोन बात छै रे? हम कतौ भागि के नहि गेल छी मुर्गा पेरबा जकाँ बाई इज्जत बाई साथ लऽ कऽ घर गेल छी आ घर में रखने छी बुझली कि नहि? हाँ तऽ बाई इज्जत बाई साथ लऽ कऽ जे घर में आयल छ तऽ दुनू के घर में लऽ कऽ आयल छ ने तऽ दुनू के मिला कऽ केना कऽ राखबह सेहो सोचऽ पड़तऽ ने। रे मिला जुला के तऽ हम रखै छी लेकिन तोरे सन सन आदमी बीच में आबि के गेम खेलते तोरा सब तरी वाली बतेता है मैं की आबै छौ करना बियाह चल हम करा दै छी। हम नहीं, बियाह नहीं, चल, करै चल, कर छी। लिहे। कैला? जो ना। हौ तू अपने जगह हमरा समझै छा हैं? भौजी है तऽ भौजी दाखिल मान लै छै हम ओकरा जरे बियाह केला करब हौ? तऽ भाई छै ने तऽ भैये जे करऽ ने बीच में एन्ना से ओन्ना एन्नी से ओन्नी नहीं कर बुझला कि नहीं? तऽ तू हम हमरा और लग कोनो बात सुनबऽ नहीं आबऽ से बात तू याद राख। तो जा हमर मति भ्रष्ट चले जे तोरा हम सुना दे। तोहर मति तऽ भ्रष्ट आइए से नहीं तोहर मति 10 साल पहिले भ्रष्ट भऽ आ गेल। चुप रहो तोहर बड़ बढ़िया छौ हमर खराब तोहर बड़ बढ़िया ने। हाँ तऽ बढ़िया छिते है कि तब ने बढ़िया जिका रहै छै तोरे जिका तऽ बूढ़ में तऽ नहीं कहानी बनबै अरे छै ने, तोरा प्रेम कैला कहानी। दिक्कत है जे हम बुझै छियौ ने। कैला दिक्कत? एको हम अभी तक कऽ लेलियै तोरा एक टका अभी तक कुछो सकरता नहीं छौ बुझला कि ने? जखनी चाहबे तखनी भऽ जेतै, ले, ओते ले, हमरा ले। धमकी नहीं देरबा बुझलह कि ने? तोरा सन सन आदमी के तऽ झूठे का एना घर बिगाड़े वाला काम नहीं करियो बुझला कि ने? घर बिगाड़ने था तू अपने से घर बनेने था तू कहिया? हम घर के सफाई के राखबे तू देख लिए। अच्छा सेहो देखबह ने हम नहीं रखबे तऽ हमरो नाम पिंगला नहीं तू देख लिए। हाँ तऽ हमहूँ छियै एहि लए गामे में हमरो नाम दीपक नहीं देखबह हम तू केना सम्हारि के राखै छह हट जा। ये काकी अहाँ घर में जे तऽ लड़ाई होय हब नै हाँ। तऽ मुन्ना तऽ मारि कोन चुस्की ले हबा सौंसे गाम में ढोलो पीट दै हब। ए चुस्की ले है? हाँ ये काकी है कनिया उ तऽ है धिया पुता मती को लो आब ककरा घर में कथी होय है तऽ उ धिया पुता है तऽ चुस्की लेबे करते ने। से बात है लेकिन नहीं बाजऽ के चाही ने। देखऽ कनिया अपन घर तऽ हमर ठीके नहीं है तऽ हम दोसर के दोष कथी दू? आब ककरो घर में झै झगड़ा होइत रहे तऽ कोई तऽ चुस्की लेबे करते ने। आ एकटा बात कनिया 900 दिन तऽ है धिये पुते ई बुढ़वा के चंगुल में केना फंसि गेलै? देखियौ तऽ काकी बाप दाखिल लगे तकरा जोरे केना के बियाह कऽ लेलकै कहाँ ओकर उम्र 55 आ कहाँ एकर उम्र 55 गोटी लाजो भेलै कोन जमाना हाँ चलि ये हमरा बियाह कथी बजै छै? बुढ़वा तऽ बचपन आ तचपन आय हमरा बुढ़वा पसंद भेलै तऽ हम बुढ़वे जोरे कैलियै नै अहाँ के केला दालि गली है। हमर दालि केला गलत ओ तऽ गाम तऽ घिना देलियै अहाँ सब। कनिया ककरा बात में झिक दै छ ओहन आदमी के तऽ टोकबाको नहि चाही। हाँ ये काकी ठीके बात कहै छी। आइये अहाँ हमर घर के लोग छी तऽ हमरा पक्ष लेबी नै कि ओकरा ओहि दुनिया के पक्ष के लऽ लै छी? केहन के तू हमर घर के लोग आय कोई नीक बात कहतै तऽ नीक बात लोग के नहीं सुनते लोग आ ओकर बात अहाँके निमन लगे सुनऽ में नै? निमने है कि उ निमन बात कहे घर बिगाड़े वाला बात तो तू कर ले। आइये हम अहाँके जते दीदी मान छी तते हमरा माथा पर सवार होइ छी दिमाग नहीं अहाँके? हे के कहे उठा दीदी माने ला आगे सोती हमरा के दिमाग नहीं रहते दिमाग तो तोरा नहीं हो साफ छे धिया पुता आ बुद्धि सिखाब बुद्धि हमरा कह दै छी फेर ओना नहीं बाजू हमरा बहुत पिटला है जाती है तो तोरा पिटला है उ कथी गाय कथी गाय एक कह दै छी तो किया ना ओना हम मुंह में हाथ धक जीव घीच लेब से कह दै छी। ए तोरे का जीव घीचल होय है हमरा नहीं होय है तो कहियो कथी हम त आइ निकाल लेब। अरे सार भऽ गेलै चालू। मजा आबे। ओते ई हमरा मजा नहि, हमरा अकेले देखल नहीं चाही। कथी ने आरो आदमी से कथी देखते तब मजा आती की। हे देखी सबसे वाली तो कथी बुझिए आके बुझिए अखन से उठा उठा पटकबो। तऽ अहाँ उठा उठा पटकबी नहि तऽ हमहूँ थाल मे ओंघराबऽ लागब, हमरो ओतऽ पाबै ले भिरी तऽ, ले भिरी तऽ। पहिले अहाँ भिरियौ ना। अरे काकी, अहाँ लव धब छियै, केना मना बजै छियै आँय? आइ कनिया ओकरा काकी कैले कहै छै आँय? देखियौ काकी, आब आब अहाँके घरवला के घरवाली होबो तऽ काकिए कहबै ने। हम अहूँके कहि दै छी, बीच मे नहि बाजू, बुझलियै? तऽ कथी करबिही अभी तू? कथी कर कथी लेबै? करबिही? बीचमे केना बजती से से? आँय? चौको पर गेल रहियै तऽ कहाँ कोइ बजलै हैं, केकरो मतलब नहि छै, कतहु कोनो चर्चा नहि। खाली हमरे एक दू टा अड़ोसिया पड़ोसिया है ने, तकरा सबके आगि लगल है। हमरा घरमे की होइ छै नहि होइ छै, एकरा सबके बेसी जरूरी छै। हो लोक सब हो, हो चले चलो हो, हो पीला घर में फिल्म चालू भेलै। फ्री टिकट में तोरा टिकट के पैसा नहीं लगतो से नहीं। एहन मौका बार बार नहीं आयतो। जल्दी चलो जल्दी, लेट के बाद देखो नहीं बाबा रे। की भेलै रे? पहिले एना पक्षी आँख भेल की बात? कथी होतो तोरा घर में? अभी डायलॉग बाजी चालू भेलो आ कनी देर में फाइटिंगो चालू होतो। फाइटिंग चालू हेतै रे सार? कथी बजै छी? क्लियर बात की की बात कह तऽ। तोहर जो दूगो घर वाली छो, ओकरा दुनू में फंस गेल झगड़ा आ वही खातिर तो हम लोग सबके बता रहल छी। अरे सार, तऽ झगड़ा फसल है तऽ छोड़ेबै, साथ करबै जे लोक के बदले भेज है देखू कहि के। अब देखे में नीमन लगी तो लोग सब के नहीं बजे, अकेले देखू हम। मारे सार के चप्पल, तू लोग के हल्ला करबे रे? बेवकूफ की छोड़ा देता तू, बेवकूफ कह के। भाग जो, हट। जा जा, संभाले के दुनू घर वाली के, नहीं तो फेर ई फाइटिंग चालू गोटा भ जा। मोगिया आ फेर ई सवाल करै। जे मजा आबी एने होती सब दिन तऽ आरो मन होती जा हमहूँ देखब। फेर दुनू मोगिया जाके शूट कर लेला, टिकटॉक पर डाल देबी की। जहिने तू हमर साइकिल छीनले ने, हमरा कनबै छ कि नहि, तहिने तोरो एक ना कानऽ पड़तौ, देख लइह तू। एहने कन छली सब दिन, तू ओने कनबे, कहियो नहीं खुश रहबे, देखिए तू आ खुशी है, है। रहबै कथी रहबै से हम जानै छी ने। तेरी के कथी के फेरा, कथी के झगड़ा है? कथी के झगड़ा रहतै से बहु के समझेबै ने, गुटकी के समझेबै ने, हमरा कैले समझाबै छियै? ए पर मुंह चलि रहल अहाँके, हम कहि रहल छी ने। हे कथी कहै छियै हमरा? कथी कहै छियै हमरा? देखी तो अभी तो हमरा दोसर रंग के बात कहलक, सब दिन कोनो करम के नहीं। कुत्ता आदमी लोल से नहीं पोछ दियौ ने लोल। कुत्ता आदमी से नहीं लगी। कुत्ता तो तू छै तू आ तोहर बहु है कुत्ती। फेर हमरा जे मारबा मारि ले, जे कबा कहले एकरा तऽ कुछो कहले तऽ बुझल। हाँ हाँ काका, सब तोरे वाली काकी ना सही बात कोई हम सब बतिया छल तो कोई लाइले बीच में बाजल नहीं ऐते नहीं त। कुदा कुदा के ये लड़ै ल कुद की नहीं तन। कथी भेलै बात हमरा कहू तऽ। हाँ सुनियो, हम ये बहरा ने घूमे फिरेला, हो जे ई दुनू बैठ के हमरा दिया कथी न कथी बजी छल। अरे हम अहाँके समझेने छलियै, एकरा सबके कामे ओतबे छै, बुझलियै? ई सब किछु बजबो करतै तऽ अहाँ टोन नहि देब, अहाँ नहि टोकब, कहने छलियै। कहाँ दून चल। उर्री ढर्री टोन नहीं दे है। हाँ ले। उर्री ढर्री चुपचाप बड रहे। नीक, जा तू राना मर्दवा हे कथी उंगली हमरा देखबै छी कथी आँय? समय एतै तऽ तोरा हम देखेबो आ बतेबो। आ समय एते नहि तऽ तोरो हम देखा एहने देबो। रा कोन मुगिया तोरा काम देतौ से हमहूँ देखबो। देखै नहि इहे छै घर बला काम आँय? देतौ। सब समाज तोरा सबके पक्ष भेल हौ आ हमरा पक्ष में है से तऽ लाज लगबे ने करो, थूक फेकै हो तऽ। ये काकी, छोड़ि दियौ, नहि कहे आदमी के सबर के फल मीठा होय। अहाँ सबर कऽ के रहू, देखियौ ने ओ छोड़ी एहन है कि आई बुढ़बा है, नाजुक छोड़ी ओकरा पर आता है, हम तऽ कहै छी भागि जेतै कनी दिन में। आ देखो ने अहाँके ये घरवाला लैया अहाँके रहत। ये लैया तऽ केना के ओकरा से प्यार से बतियेलैया, हमरा केना बात कहै छलै, सुनल कि नहि सुनल? से तऽ सुनलियै यऽ, लेकिन हे काका, बड़ अथी हबै ये, केहन भऽ गेलै ये बूढ़ में गतिया सो। बूढ़ में देखै छियै ने उहे जुआन की नहि जुआन की, ओकरा सेवा पानी करतै, सब कुछ खियेतै, करि धरि कऽ देतै, हमहूँ देखै छियै। जा कनिया जा, बेसी देर रहबन तऽ तोरो बात कहऽ लागतै। होतै काकी, हम जाइ छी लू। जा करही बात, करही बात। सार फाइटिंग नहीं भेलै, हम कहलियै फाइटिंग होते, फाइटिंग भेलै तऽ कनिका मजो लगती। ई वीडियो नहीं पोस्ट करबै, आब होते दोसर ने, कहूँ ने फाइटिंग होते तब मजा एतै, से वाला वीडियो पोस्ट कर देबै, तब हमरो यूट्यूब चैनल पर व्यू जेतै, 1-2 लाख चलि जेतै, हमहूँ वायरल भऽ जेबै। सब दिन हमरा कते बजा देलक है से माथा दुखाय बहुते। माथा दुखैया तऽ हम दाबि दै छी अहाँके। हम कहैत रहै छी जे ओकर बात में ध्यान नहि दू। हम कहि के गेल छली ने, कुछ बाजै ओकर बात सुनबे नहि करू, तऽ अहाँ बात बुझै नहि छी। आब नहीं सुनबे, उ हमरा बोखारो लगा देत बैसते बैसते। आब नहीं हम बजबे, माथा दुखाय। अरे ओ आदमी खराब छै, खराब छै। अहाँके कते बाजी कहब, अहाँ बात नहि बुझै छी। हाँ हाँ, ओते सेवा जे नहीं करबे तो मौगी भागो जेतौ कि नहीं? हाँ तऽ करबै नहि, तोरा करबौ? केलियो तऽ 35 साल, तैयो तऽ तोरा आँखि में पानि नहि छौ। मुगिया मर्दवा नहीं तऽ हमरा कथी केले 35 साल? हमरा कथी? हम गोर में तेल लगेलियो, हम कपार दाबलियो, छलियो, तू हमरा नहि। तऽ जताई पिचाई के गोर दबाई के कपार दबाई के मुंह रहबाक चाही ने। तोर तऽ मुंहे ने चलू ने बोली ढंग के। से बात नहीं है, उर्री ढर्री का नहीं, कनी सेवे सत्कार कर के रखो पड़े ए, बेसी जे जथा बाबे बजले तऽ मुंह हम चीर देबो, चीर देबो। चिरी त हाँ। चिरी न त ये एकर बात हम सुन के पागल भ जाए। ओहे देखली मोन खराब छै, बुझला कि ने? जेहे से एहने बात आ चुपचाप जाके सुति रह जो। जो न 4 बोतल पानी चढ़ा दही के न मन खराब है त आ ने हो पागल भ जो दूध पागल खाना में भर्ती कर दिए। लजा आ तू भ जिया। लजा के उठा के सीधे पटक देबो सुधार केंद्र में आ समझा के चलि जेबो, बुझला कि ने? हमरा? हाँ, तोरा। हमरा? हाँ। चुप, बेसी बात नहीं त हाँ। अपनिए नतीजा लगा देबो, बुझले कि नहीं? तोरा वही आब जलन हेतौ ने। 35 साल हमरा संगे बीतेले और जे जिंदगी रहतो ने से जेले में कटा देबो। हैं जेल में तो हम जबो गए, हम बरु जेल में सरबे, लेकिन एकरा जे किछु भऽ गेलौ मर्डर कर देबो, हम जेले पर रहब। हाँ, ये जान- जे हेतै हेतै। अहाँ ओते नहीं बाजू ना, अहूँ के बीपी बढ़ जाए। हाँ, बीपी तऽ बढ़तै, लेकिन अहाँ छियै ने, हमरा कुछो नहि हेतै। आउ हम अहाँके कपार दबा दै छी बाबू। हमर सुगा के तऽ कपार दुखबऽ लगल। अहाँ कतबे टा कपार छै, दूगो हाथ में आबि जाइ छै। ए कन्या। हाँ भैया। कहलियै हल्ला होइ छलै बुझाइ छल, लेकिन हम नहि नहीं, ध्यान उ सब देलियै। तोरे वाली काकी नहीं है। हाँ। ओकरे सब दिन जे लड़ाई होइ छलै ने तऽ उ हल्ला करै छलै। लड़ाई होइ छलै? हाँ भैया, लड़ाई होइ छलै, लेकिन कहाँ कहीं भेलै य, मारिपीट नहि भेलै य। देख, पिंगला कहै छलै कि तू हमरा घरमे झगड़ा लगबै छै। आँय, हम तऽ ठीको नहि छलियै, तब केना झगड़ा होइ छलै? भैया, झगड़ा कथी लगैते? ओकर जे उ छोटकी लड़की है। हाँ। भाई my के my कते नंगटीनी है, एकर ठोर पर बड़ी पकड़े ओकरा। ओकरा दिया कहै छलै साफे नहि बोलू नंगटिनी है। साफे कहाँ दो नंगटीनी नहीं, केहन केहन बात बजे से नहीं जानी, एक रति केकरो इज्जत नहीं करे है के। सफदरी वाली भौजी के बेसी बात के नहीं कहलकै या? हाँ भैया, बात कनी तऽ कहलकै, लेकिन हम समझा देली काकी के से नहीं बाजू, अहाँ छोड़ दियौ, ओकरा सबके बाजऽ दियौ। हाँ, अखन चर्बी चढ़ल है क्या? हाँ। हाँ, पिंगला के वजह से कूदे है के मतलब उ लग कनिया जे है के। हमरा से कनी ओकरा भेंट हो तब ओकरा हम देखते। ताहि दुआरे कहि देलियै। जाइ छी हम देखै लए। आउ आउ, आ टेंशन नहि करू, सब ठीक भऽ जेतै। चलू दबाइ लऽ लै छी, बुझलियै कि नहि? तऽ सब किछु आराम भऽ जेतै। आ कते बाजी कहू, अहाँ ओना नहि ऊपर पर नहि मुँह लगाउ। आब नहि लगेबै, ओना सब दिन हमरा मारियो देत बजबते बजबते खाइए। हाँ, मारतै तऽ की ओकरा बाउके कथी जिम्मेदारी चलै छै? कल्ला हम चीर देबै, लेकिन अहाँ टेंशन लै वला जे बात छै ने ओहिसँ दूरे रहू। मत जानू, आब हम टेंशन उंशन नहीं लेबै। चलू, उम्हरे घुमै फिरै छै, समय उम्हरे कटि जेतै, बुझलियै कि नहि? एक पैसा अहाँ चिंता नहि करू। ओ ओ भैया। आँय? तो चलो एहन के बजेबै कि आवाज नहि निकलतै, तऽ कैले आवाज निकलै छ? आँय? हम की करिए, जब ढोलके फूटल रहे तो उसार बजबे करते, आवाज निकलबे करते ने। फूटल नहि चले, फोड़लह तऽ तू दिल तऽ तोड़लह तू ओकर सप्तरी वाली के। हे रौ, ओहने हम टेंशन में छी, बुझला कि नहि? और दिमाग खराब नहि कर, हमर कुदकी के माथा दुखा रहल छै, बुझला कि नहि? आँय? कुदकी भौजी के माथा दुखाइ छल? कहलियै तऽ समझ में नहि एलौ। हाँ, माथो दुखाइ छलै, हम मालिशो कऽ देलियै। और आगा कह। हो, ओना कैला ओहि पार से ओहि पार करै छ? कथी हम पकड़ऽ जाइ छियै? तू कथी हमरा अपने जकाँ समझने छ? रे छोड़ न, देखै छी देख के केहन केहन सार के कलेजा फाटि रहल है, बुझला कि नहि? आ तू तऽ ओहिना छ अभी। ओ। तोहर कोन विश्वास आ कोन गारंटी? बात से नहि है, बूढ़ में जे हाथ लागल छ ने तऽ मन होइ छै हाथ से छिटक नहि जाय, केकरो डरे भागि नहि जाय, ताहि के डर छ तोरा। चुप रे, भागै छै काने प्यारे एते करै छै ने जे हमर संगे आब सौरे में जेतै, बुझला कि हम नहि? कैला भगबी ककरो जोर, हमरा साइनी से कहै छै माथा दुखाय है, ई नटंकी है सब एकर, उड़ी धरी के नटंकी एने रहे। अरे, सर बजल ने तऽ तोरा थप्पड़ मारबो ने हम सार दे गरे माछ जगह। ला ला तऽ मारह तऽ, कथी सप्तरी वाली बुझै छ हमरा? देख देख देख, अखन हम झगड़ा करे के मूड में नहीं नहि छियौ। नहि नहि, ला ना मारह ना। आ कनी कनिया के हमर मन खराब छै, ताहि दुआरे तोरा छोड़ि रहल छौ। जानू चलू ना, हमरा माथा दुखाई। ए बे, चल, चल, जानू ए। हाँ तऽ कथी? जान परान करने है के। हाँ तऽ तोरे रखा तार आगा कहियो पछा है, पोति के कहियो परान घींच लेता जमे जानू आ परानो निकलि जेता। चलू चार के जा मन लगे सा बजे अपने कुत्ता सब कहीं के। कते फूल सब में घास पात भ गेलै सौते। खाली मुँह के चिकने ना रहतो, मुँह के घास पतार उखाड़ि दै छै, सर सफाइ राखबै ताहि सबसँ कोनो मतलब नहि। बहाना बना के गेलै बहाना, बोलू कपार दुखाइ अब, कपार कपार की दुखेतै, घुमाइ कर गेलै घुमाइ, सोहाइ नहि हब, खाली खेतै मुँह चिकने, वही सबसँ मतलब। भौजी। हाँ बौआ। कथी करै छी? घास तास के लिए उखाड़ै छियै? नहि देखै छियै कते घास तास भऽ गेल है, नहि उखाड़ि देबै तऽ के उखाड़तै? फूल तूल के दबना है घासे से। गेल के दुनूटा घूमै ले। कपार दुखाइ छलै, कपार इलाज करबऽ गेलै। अहीं कहाँ दन कपार दुखा देलियै? कपार दुखेलियै हम? ये बौआ हम ओकरा कपार कथी दुखेबै, कपार पर तऽ बैठ गेल है उ हमर। नहि बजै छल कहाँ दन दुनू के बीच में एकदम कहा सुनी भेल गा। नहीं नहीं बौआ अहीं सब कहू, हम अंगना घर में अकेले रहै छी, आब ककरो लोग कोनो चीज बजबो करै छियै तऽ हम ओ सौ तीन टोकार दऽ दे, कहू आब ककरो से हम बजबो नहि करियै? बजबै केना नहि, ओकरे डर से कहू अहाँ नहि बाजब। ओना तऽ हमे अंगना में रहै छी तऽ हमरा अकेले लगैत रहैया, कोइ नहि है हमरा, तेना बुझाइत रहै। भौजी अहाँ अपने आप के अकेला नहि बुझू, अरे हम सब छी ने अहाँ के साथ में, भले अहाँ के घर वाला अहाँ सब बेपछ है। हाँ बौआ से तऽ अहीं सब साथ छी ने। अहाँ एक पाइ नहि चिंता करू, जे कहत तऽ हमरा कहब, बात विवाद होतै कोनो किसिम के टॉर्चर जे करत मारपीट करत ने तऽ बोलायब। होतै बौआ टॉर्चर हमरा कथी करतै, हमरा से मुँह लगबै है तऽ मर्दबा के हमहूँ बात कहि दै छियै तऽ हमरा कैले मारतै उ? भऽ सकैया बहू के चढ़ायल पर लबकी घरवाली कहूँ कहि देलकै से मारबे करू तऽ मारबे पीटबे करत। हाँ ई बौआ भऽ सकै है। ओकर बात तऽ अखनी बेसी सुनतै ने, कियाकि उ तऽ अखनी नीक लगै है ओकरा ने। ठीके है, एहन कोनो बात होतै ने तऽ हम अहाँ सबके कहब। अरे साहब पिंगला लबकी कनिया की लेलकै, दीपको भैया के भाग लेकिन जाय गेलै आब। देख लेतै। भौजी अहाँके कोनो चीजके तकलीफ हो तऽ हमरा आरके कहब, ओना पैसा रुपया आयल तऽ देलक कि नहि? नहि बौआ हमरा एको रुपया नहि देलक, जे रुपया छलैया कनि मनि ओहो आब निंगठल जाइया, आब नहि है रुपैआ। तऽ कथी कहै छी, कहबै हम पिंगला भैया के? बौआ छोड़ि दियौ अखनी, अहाँ नहि कहियौ, हम एक बार जे कहबै जे पैसा नहि दिअ कहि के तब कथी कहै है, तकर बाद कोनो बात हेतै। चलू ने कनि चाय पी ले। होतै होतै चाय भौजी। हाँ होतै तऽ चलू ने पी लै छी। चलू आब मोन हल्का बुझाइए ने? हाँ कनि कनि हल्का बुझाइए। आ डॉक्टर की कहलक से सुनलियै कि नहि? हाँ कहलकै ओते नहि बाजऽ, बाजऽ पड़तै तऽ हम छियै ने, हमरा कहब हम बाजबै। होते हम आब नहि बजबै। हाँ, एहि बातके ध्यान रखब। बात बुझि गेलियै ने? कथी होइए? अच्छा चलू नहि नहि कोनो बात, सब ठीक भऽ जेतै। पिंगला काका हम कथी कहै छियौ? कथी? तू आब तेसर की लाबऽ? अरे सर एकरा रहिते हम कैला तेसर ज्ञानी है। अरे एना तू कैला बजला से कह तऽ। हौ हम एहि लागी बजै छियौ हाँ। कि तू दोसर लेल ह तऽ सत्तरी वाली के लऽ के दीपक भैया समय काटि रहल ह, आ तू तेसर लेबह तऽ एकरा लऽ के हम समय काटब। अरे सार कथी छै सरकारी कोटा के चाउर जे हम आनिए घर में आ तोरा सबके घर चलाबियौ, मारब सार मुँह में तऽ मुँह हम फुलाइए देब। डर भऽ जेतौ कि नहि? केना बजिए साफे कर। हाँ नहीं बात फिर गड़बड़ भऽ जेतै। अरे दोस्त साफ बात एकरा सबके तऽ हम देखबै। चल हौ चल। तोरा निमन बात कहली तऽ छेद लगै छौ, तोरे भलाई के लागी तऽ कहै छियौ हम। अरे सार तू ककर भलाई लागी कहै छह ने, से हम निमन जगह बुझै छियै, हमरा आबैए बस समाज सेवा करै ला। हमरो एगो एहने ताकि के आनि दे। कथी छियै रे बकरी पठरू आनि के बान्हि देबो दरवाजा पर। चलू। सार बुढ़वा के कतऽ से एहन मिल जाय है, हमरा सबके तऽ घुरो करी तो की अब कहिया हमरा सबके भाग में रहते एहन लिखायल किया न गेलियै। बाजारो जैतियै तरकारी तीमन लै लए, देखै छी अखनी तक एलैया, कखनी एतै कखनी हमरा ढौआ देतै आ कखनी हम जाके तरकारी तीमन लेबै ग। क्या नहि गेलियै दबाइ करबै है सौतीन के कि दुनिया घूमबऽ लगलै, एको रत्ती फिकर है से जाइ छी घरो आब नहि सौतीन के लऽ के चलि जेतै अमेरिका घुमबैत घुमबैत। देखो अहाँ कमजोरी छै बुझलियै, तऽ बाजार आइ छै हम बाजार जाइ छियै आ रोहु बड़का मछली अनबै, ओकर रस तस बना के पीबै ने शरीर में एनर्जी हेतै, बुझलियै कि नहि? अनारो सब आनि दो। हँ, अनार लऽ लेबै, 1.5-2 किलो जे हेतै लऽ लेबै की, ओहि लए नहि कोनो दिक्कत। अबै है पढ़ी बा कहीं का नहीं तऽ। चलू, अहाँ किछु नहि करू, खाली बैसू। जे करऽ कहै छियै हम करबै या ओ करतै। बैसू। हँ, मन केना याद? हम करबै कहियो, उ करतै से कहै के कोनो जरूरत नहीं। हँ हँ, हम ही करबै कहलियै तोरा। पैसा नहि ला। कुछ करै। पैसा ला, बाजार जाइ छी हम सामान किने। पैसा तू हमरा से किया मंगै छै? आइ नहि मंगबै तऽ पैसा नहीं हटि गेल हाथ में, नहीं हटो तऽ पैसा देबै तहन तरकारी तीमन खेबै। आ एल छलौ जे साँइ से नहि देलकौ। कथी बाजै छी? दिमाग तिमाग सब हँ, हम हे बजै छियौ। आयल छलौ दीपक चा तकर से पाइ नहि लेले। हे, मुंह हवा ना बेसी कुछो से कुछो नहीं बाजू, बुझले कि नहीं? बकर हम बकर कुछो बाजू। से कुछो बाजै छियै हम? हाँ तऽ के जेहन अपना बतैने लोगों के समझन हब। सब हल्ला करै छी जान। अच्छा, फेर अच्छा। से माथा दुखाय लागत। ए, माथा में दुखवा लग गई। नहि दुखता है, अस्थिर से रहो। आ पैसा ला तब ओकरा कह खेला। दै छु, अस्थिर से बोल आ बड़का बड़का मुंह नहीं फाड़, एकर तबियत खराब है। लिए, अस्थिरे से बच, हमरा चुपचाप पैसा दे। पैसा हम किया देबो तोरा? जे भी खर्चा पानी चाही ने, तू दीपक से जाके मांग। आ यदि तोरा वो ओते पसंद छौ ने तो जो ना भाग जो ना करता रे, भाग जो, जो। बेसी नहीं बजै छियै, बेसी नहीं बजै छियै। अपना उर्रा के ढर्रा के लाबि लेलकै तऽ लोगों के उहे समझै अब। बेवकूफ कहीं गाने, जुदा पैसा ला। हम बेवकूफ छियै? हे गई कैला तू पिंगला के नाम हंसा रहल छा? दूर जो, हम कहियो तोहर नाम हंसेबो? नाम तो तू अपने से अपने हंसबै छ, हंसे ले, बुझले? हम जे कहूं भाग जेबो ने तब और नाम हंस जेतो, लेकिन हम ओहन आदमी नहीं। हाँ तो तू ना भाग ना, भाग भाग, हम उहो बर्दाश्त कर कैले लेब। हम भागू? कैले भागू? तोरा ने कैरेक्टर ले छिए। कैरेक्टर ताहि दुआरे आबै छौ दिन देखार साँझ दुपहर घूमै ले तोहर इयरवा सब। घूमै ले आयल रहे, ओहिने पूछताछ करे ले, हाल खबर पूछा ले, शायद पूछताछ करे। हम घर में छलियो तो एक बार नहीं एलो। हम घर से निकलते किया एलो तोरा हाल खबर पूछै ले किया हैं? आब एले ने तू, कोनो बात नहीं है। आनो दिन अब छले, अहाँ नहीं छलिए तऽ, बुझलिए कि नहीं? आब ये तो तोरा ठीक नहीं होतो। या तो तू हमर हिसाब से रह या तो निकल जो। तोरा कहना से तू चाहे छे जे सप्तरी वाली से छुटकारा पाबि लेबै, उ पाबै वाली नहीं छे, बुझले? हमरा पर झूठे फूसे के इल्जाम नहीं लगो। तो तू अतबे पर रह, तोरा हम एहन हालत करबो, एहन हालत करबो, तू अपने आप भाग के जेबा घर से। हैं? चलियो। ओते नहीं, ओते ना हरे नहीं जो। चुपचाप पैसा मंगलियो ना तो पैसा दिए। पैसा ने देबो आ ने हम तोरा जाने छियो। जे आयल छलो, जे तोहर से प्यार करे छी तकरा से उहे दे। हम ककरो से प्यार नहीं करतिए। हम अहाँ के बहुत चीज, हमर खाना खर्चा के देतै? के देतै? तो हमर हिसाब से रह, जेना ई हमर हिसाब से है ने तोरे- तेना तू रह तब देबो। हाँ तो हम अहाँ के हिसाब से छी, बुझलिए कि ना? लेकिन हमरा चुपचाप पैसा दे। अच्छा, तू हमर हिसाब से छै ने? हाँ। एते देर में एकर जे माथा दुखेला, हाँ, एकरा माथा दुखा रहल छै, तू दबा दबा। एकटा बात सुन ले मर्दबा, तो ओकर माथा ने ओकर गर्दन हम दबा देबो, बुझले कि नहीं? बेसी हमरा लग नहीं अथी कर। ए, हम बेसी नौकरी करै छी हम। नौकरी तोरा करऽ पड़तौ। रह के छौ घर में तऽ मिल के रह, आ नहीं तऽ जा सकै छी। चलू। कतऽ जेबै हम? पैसा देबै? हाँ। नहीं देबो तो नहीं देबो, नहीं मतलब नहीं। क्या है? नहीं दियो पैसा, लेकिन पैसा केना के लेबै ने, सप्तरी वाली सेहो दऽ नहीं। कहलिए हम जाउ तऽ कुत्ती सुनलिए। बाजार पर जेबै? हाँ हाँ, बाजार वएह कली जाके मछली आनि लेती है ने। सुनू ने, कथी के छियै? कथी? दीदी के पैसा केना दऽ दिलियै मंगलक तऽ? ए, मांगते मात्र पाइ दऽ देबै? ओकरे कारण से अहाँके कपार दुखेलै हैं, आ तब उ बड़का बड़का बात बोलै छलै। किया देबै हम पाइ? अखनी अहाँ ओकरा नहि देलियै पैसा आ ओ 10 गो आदमी के सुनाय तऽ अहाँके नीक लागत? अरे, ओकरा सुनेने आ नहि सुनेने से हमरा की फर्क पड़तै हैं? ओकर हिसाब से तऽ हम नहि चलबै। अहीं कहू तऽ, ओ घर वाली छै, जेहने अहाँ छियै तेहने छियै ने, तऽ कनि निमन से रहतियै, निमन से बोलतियै भुकतियै तऽ हम पाइ देतियै ने। हमरो माय छै ने। लेकिन चल अथी पता छै कहे लोक के बात में उड़ल फिर तो उड़ो, कोनो बाप काम देतै? बजबे करैत रही बहुत खुश खुश के। बुझलियै कि ने? अहाँ चिंता नहि करू, घर पर रहू। देखू, अरे ओ महकल ही छै, गनहल भी छै, खराबी जे भी छै, हमर घर वाली छै ने। कहुना छै तऽ हमर घर के इज्जत छियै ने। आ से ई साला दीपक संगे छी, हमरा तऽ ठीक छै। अहाँ रहू, हम मछली लऽ कऽ अबै छी, बुझलियै? आइए, अहाँ ओकरा से प्यार करिते छियै? ये प्यार हम नहि करै छियै ओकरा। तऽ कैला ओते सोचियाइ छियै? लेकिन की करू, जाबे तक घर में रहते लोग तो गाम के बुझते जे ओकरे घर वाली छियै। ई इज्जतो के तऽ डर छै ने। हँ से। हँ से बात। चलू अहाँ रहू, मसला तसला पीस लिअ, हम चलै छी। होते तऽ जाउ। हेतै ने? निमन माछ लाग के। अच्छा होतै। गेलै हम माछ लाब जाइ छी, मसाला उसला पीस लेबै। की करियै, हमरा विचारसँ भौजीके जे कहितियै बहु विवाहवला मुद्दा कऽ दिअ, वएह नीक रहितै। तऽ एक बेर कहबै। कतऽ चललियै भौजी? बाजार तजार जाइ छी के? हँ, बोलू, 500 रुपया दिअ ने कनि पैसा। भौजी, अहाँ हमरा से मंगै छी 500 रुपया? पिंगला भैया नहि देलक? ये बौआ, दैतियै तऽ हम अहाँ से मांगती? कथी कहैया, कैला नहि देलक? नहि मंगलियै ओकरा से से? ये बौआ, मंगलियै या नहि देलकै, उनटले 10 रंग के इल्जाम लगबै हवा, तू एहन छा ओहन छा, भागि जो, चल जो हमर इल्जाम घर लगबै से। अहाँ पर? हँ। ए, कथी के इल्जाम? अहाँ नहि चलि गेलियै यऽ हमर घरे, ओहे के लऽ कऽ से दीपिका संगे भागि जो, हेबे करो उसाइ देतौ पैसा, से बात सब। ए, तऽ ओ अपने ओहने तऽ दोसरो के समझे है ने। कहू तऽ बौआ अहीं सब, ओ नहियो छलैया गाम पे तऽ कहियो देखलियै ये हमरा आइ तक हम ककरो जरा बतिया लेबै लबड़ी फुसियाही वाला बात सब या ककरो जरा ओहन तरीका के देखलियै अहाँ सब? से तऽ हम नहि देखलियै। देखऽ के बात की करै छी भौजी, केकरो मुँहे हम सुनबो नहि केलियै। से देखियौ, हमरा पर एहन इल्जाम लगलै, बाजै लए तऽ बाजि देलियै ओकरा लए, लेकिन ई बात सुनि के हमरा कते दुख लागल हेतै ओ कनियो नहि समझल। ये भौजी, अहाँ नहि कानू फिरू, बुझलियै? ओ जे अहाँके दुख दैया तऽ ओकरा नरकोमे नहि बात होतै, आ नरकोमे जेतै तऽ ओकरा गरम कड़ाहीमे मछली जिका फ्राई करतै ओहन लोकके, बुझलियै? लिअ लिअ, अहाँ 500 रुपया अपन एहि लऽ कऽ तरकारी तीमन लऽ लेब। भऽ जेतै बौआ। आ जरूरी पड़त ने, हम कथी कहै छी भौजी? हँ। ओकरा पर मुद्दा करू, अहाँके खाबा खर्चा नहि जोड़ैया तऽ। बौआ, कनि दिन आरो देखै छी सब केना केना करै, तकर बाद कोनो चीज सोचबै। हँ, तऽ देखियौ कनि दिन केना करैया नहि करैया, आ तकर बाद अहाँ बेसी सोचब नहि, बेसी सोचब तऽ फँसब। आरो सर, पहिले तऽ भेंटे घाट होइ छलै, अभी तऽ पैसो के लेन देन भऽ रहल है। हमरा बुझाइयो इहो दुनू कहियो लेकिन पार भइए जेतै। होतै भौजी, तऽ लिअ ने, लेटो होत फेरो बाजार से एबै तऽ जाउ ने, सबेरे सकाल लऽ कऽ चलि आयब। होतै बौआ, जाइ छी। उल्टे हमरा प्रति गलत सोचै है कि तू दीपक जरे भागि जाओ। कनि भेटू तब हम ओकरा देखबै छी। लोक नहि बाजब तऽ नहि बाजू ने। अखन तऽ हमरा सेहो शरीरमे ताकत जे लाठी पर चलैत रहै छै, सेहो सब तऽ बियाह कऽ लै छै। की भऽ गेलै? कोन बड़का भारी जुलूम? नहि बजबै नहि बाजू। आब इएह कहब हम दोस्त महीन, जे बाजबै तऽ ठीके छै, नहि बाजबै नहि काका बाजू। हौ, कतऽ जाइ छै? मतलब हम कतहु जइयै अबियै, बिना टोकल तू नहि रहै छै ने? टोकि देलियौ तऽ तोरा कथी भऽ गेलौ? हँ तऽ सुन, टोकि देला ने तऽ सुनि ले। हँ तऽ कह ने। माछ ले ले जाइ छै तोहर काकी हौ ने। हँ। लबकी तऽ ओकरा बड़ा कमजोरी भऽ रहल छै, तऽ सोचली जाइ छै रोहु वाला माछ आनि लेबै, मजा से बना के झोर झार बना के खिया देबै। आइ हौ, दीपक भैया देलको तोहि ढोबा के जाइ छौ लाबऽ? अरे सर, दीपक कखनो हमरा ढोआ देलकै रौ? हौ, झूठ कैला बजै छ हमरा ल? अइ अपन हम दुनू आँखि से देखलियै दियै। अरे पागल, हम जे से नहीं बाद में हम कहितो ने कखनो हम दीपक से पहले लिए रहो हैं? हौ, तू नहीं लेलक ने, तोहर परिवार तऽ लेलको गे ने। अरे सर, ई तऽ और हमरा कन्फ्यूज के पागल बता कऽ दे। अरे कोन परिवार के बात करै छा तू? और जेठकी सप्तरी वाली। सप्तरी वाली पाइ लेलकै? हाँ, 500 रुपया देलको गे, तऽ हम कहलियै जाइ छै वही के तू माछ लाब। ई मौगिया फेर पाइ लेलकै ओकर से? कथी भऽ गेल? वही दुआरे हम कहली हम पाइ नहि देबै तऽ हमरा धमका के पूरा एकदम रुबाब देखा के घर से निकलल है। कथी के सोच में डूबि गेला? चुप तू, तू चुप। आब घर में माछ हेतै कि सब नाश हेतै, एके गो बात तू बुझे। आब घर में हम लीला लगबै। एकरा हिम्मत केना भऽ गेलै जे दोसर छौड़ा मनसा से पाइ लेतै? काका, एते टाके ले आ। सार चप्पल देखै छै तरतरा के दऽ देबो बरसात कऽ देबो सार मूड खराब दे दिमाग खराब नहीं कर हाँ। दोसर पका पी तो हमरा बकेला झाड़ी चढ़ो निमन बात कहियो तो अच्छे तो लाग जाइ हो जाइ छी कनी खबर से बुझेला की केना है। बाप रे बाप, टोल में केहन केहन बात सुनने छी से मन नहि कोना भेल। ऊ तऽ एक लेखे बिगड़ले छलै आ सब तोरियो वाली काकी जे बिगड़ गेलै से नहि सोचने छलै। के बिगड़ गेलै? कहले भैया आ ई केहन छथिन, सुनलियै ये से कहाँ दुना सब तोरी वाली काकी से बियाह करतै। मारबै एक थप्पड़ ने कि मुंह घूम जाता चार फेरा, से बात बुझ राख। नहीं लोग के सब गो दे छे। ए कोन लोग, ए कोन चार बजे छ? हां हे भैया हमरा पौना नहीं गड़ जोत, जे देखल के से कहल के। ए वएह त हम तोरा सब पूछै छियै, कोन सार कहल के कहत एकर नाम। अब नाम केना कह दी, लड़ाई भ जते ना। नाम नहीं कहबा तू? कहल के हित जान के हम केना दुश्मन भ जेब ओकर। मुंह थकुल देब से बात बुझ राख। कह ओकर नाम हमरा। उ नहीं है क्या? के उ नहीं है क्या? कह ना नाम पहले कह ना। मुन्ना से कहल किया। ए तो ई बात मुन्ना छुपने है। हां कहा दुना हां पैसो तैसो दे छिए ओकरा। ए तोरा जे हम यदि पैसा देब, पैसा मांगे अब त की तोरा दरे हम बियाह क लेब? हैं एहन बात केला बोझे पैसा नहीं तो तेहने ओकरा हम पैसा देलिए, पैसा त कथी हम सब गरीब वाली रे बियाह क लेलिए। नहीं देखियो भैया आप कान के सुनल के त भीख होबे करे त सुनलिए त तो नहीं तो कान के सुनल है बात है के त अहाँ पतिया जाय छी केना मोन मोन लबड़ा लुचा के बात है। नहीं भैया भरोसा छली भ गेल सुनलिए त सोचलिए कथी के ओकर घर वाला बिगड़ल है ना त कोनो इहो बिगड़ जेतै ताहि दुआरे कहलिए। ए एते दिन उ बिगड़बे नहीं केले आ बूढ़ में आबि के बिगड़तै। तू जे ओना सोचै छ ओकरा दिया सप्तरी वाली बुझतै त कथी सोचतै? हे भैया गलती भ गेलै आब नहीं बजबै। नहीं काकी दिया हम बुझै छी कि काकी केहन आदमी है, कते बढ़िया आदमी हाँ, है जब से। बुझै छ तब केना ओकर बात सुन के आ बजै छ एहन एहन बात। नहीं बजबे कर छलै केना केना से बुझै हाँ, छलै। तो ओहन के बात नहीं सुना। होते नहीं सुनबे ला, ला, ला। दोसर के बात एनाहिते बजैत रहे, दोसर आदमी चुस्की लैत रहे। कतौ के चलऽ लायक नहीं छोड़लक हमरा, रास्ता पेरा कोई जकरा औकात नहीं से सब बात कर। चलि अइयै। माछ कहाँ बा? माछ ताछ के बात छोड़ू। माछ के बात छोड़ू। आइए हम तऽ मसालो पीस लेले छियै। तो जाके फेंक दियौ। आइ माछ नहीं खेबै दोसर दिन आनब। आइ केकरो इलाज करऽ के छै। आइए कथी भेल केला छै तऽ गरमाय? कहियो नहि देखले छलियै माँ के एते गरमाय। आबऽ दियौ अहाँके पता चलि जायत। अस्थिर रहू। भेलै अब कथी से? मुंह बंद कऽ के बैसल रहू ने अहाँ। की भेलै नहि भेलै से अहाँ देख लेबै। किया नहि गेलै कथी भेलै? जा मन हेतै सएह। हम जाबे जेबै ताबे नहि हेबऽ देबै। मेडिकल गेलाक बाद जे मन हेतै करबै। तरकारी कते मुँह भेलै। नहि कुछ कहै छी नहि देखियौ एगो पाव के लऽ लेलियै ने, देखियौ ले कते मना करै छी ने। है रुक। कथी छै ओहि पर? कथी है ओहि पर? तरकारी है। कतऽ से पाइ एलै? पाइ के देलकौ तोरा? कतऽ से लेलियै अहाँ सबके मतलब? आँय? ए हमरा मतलब नहीं रहतै। कथी के मतलब? जब कहने कहने साइड लग दीपक से पाइ लेले तू? हाँ लेली, लेली ओकरा से पैसा लेली। वाह पैसा लेला तू? हाँ। हमरा सिखै छै? हाँ तो केकरा सिखै छै? पैसा लेली ओकरा से पाइ, ओकरा एक दू दिन में दऽ देबै। तोरा हम कहलियो नहीं देबो तो तू 2 मिनट रुक जा, नहीं देतो तब ने छमक के गेला वह दीपक के घर पर ओकरे आसपास। आस के बात नहीं, जब हमरा अहाँ पाइ नहीं देलिए तो हम ऐसे पैसा लऽ के करबै ने। नहीं नहीं ऐसा पैसा लेबा तू आ लोक से बात सुनब हम। लोक हमरा कहत जे दीपक के पाइ के तू माछ लेले हैं। ए ऐसे बात कह देलक या तो ओते जहान लगे हवा तो कैसे मात हमरा पैसा कैला नहीं हाथ में थमा देलिए? आय कहते मात्र हम दो वहां के हाथ पर। हां तब तब कथी है? किया तेरी पांच छी हमर। पता ही नहीं सुना बुझलिए कि नहीं? कि नहीं सुना? भाई नहीं सुना। केना केना सुनबै? हैं? ना। याद रख एहि घर में जाबे हम रहबो हमर मर्जी से तोरा चलऽ पड़तो। अपन मर्जी करो ना तो काटि देबो, बुझला कि नहीं? कोनी बा पैसा मांगबो तो पैसा नहीं देबे। हम ऐसा पैसा लोग के लोग से तरकारी निमन लेबे तो एक आदमी तू हमरा मारबे। ऐसा पैसा ले ले दोसरो आदमी छले तोरा दीपके न दे गेलौ हैं? हां तो जा हमर दुख बुझत तकरे से ना ले पैसा। ओ वे वएह बात तऽ एलै ने, दुख आ दर्द के बात छै तऽ बड़ दुख दर्द बुझा वाला थोड़े दीपक। तऽ कही ओहि सार के तोरा लता के कपड़ा घर पर यहाँ के जगह सोना बनाए सब सब करे अब। चलू। अपना जेन घटिया आवे देने घटिया लोग के समझे है ट्रेन तो पर बैठा देलके। आइ तक हम कहियो गलत भेबे नहीं गेल, आई मर्दवा हमरा गलत बना देला। सार अई बाजी भेली फुल ड्रामा, लेकिन ओने साइडेड भेलै। कोई बात नहीं, अगला बाजी होते टू साइडेड, लेकिन वीडियो कॉल ले ने अई बाजी पक्का वायरल होते। ये अहाँके दिमाग नहि हम अकेला बना कहै छी हमरा ये नाक बंदूक नाक जी कतम कदी तो अहाँके नाक हमरा काम दे चिकन हब तऽ। देखियो ने एगो वीडियो वायरल भ जेते एहि बाजी पक्का। कोन वीडियो ये? देखियो सतोरी वाली है, टिंगला बुढ़वा है, ओकर नैकी घर वाली। आ ये तऽ अहाँके दिमाग नहि हम केना दोसरा घर में लड़ाई होय तऽ वीडियो कॉल लै छियै आँय? अब वीडियो कॉल लै छी तऽ अहाँ अकेला छाती फटी है। छाती फटा के बात नहीं, दोसरा घर में होए नहीं तो ओना नहीं करऽ पड़े। काल्हि के दिन में अहीं के घर में होत, अहूँ के घर में कोई वीडियो करत नहीं। हमरा घर में के वीडियो करऽ वाला चुप, पैदा वाले। ओहन दिन सब के अबे नहीं आबे से वाला बात नहीं आए तो अहूँ के ओहन दिन। हाँ ओते ज्ञान नहीं चलनी बनू आ ओते ज्ञान नहीं दू हमरा। कहलिए छूट गेल छी अहाँ नहीं देख सकलिए तो देखा दे छी तो उल्टे हमरे पर बजी है। हम केला देखू, अहाँ देखू ना दोसर के घर में झगड़ा होय त हम केला अथी करू, दोसर घर में ताली मारी झगड़ा होय त। हाँ जाओ जाओ ओते ज्ञान नहीं दू हमरा। हाँ हाँ जाओ जाओ, दोसर के घर में त चुस्की लैत रहे छी, हाँ ओनाहिते खबर तो पहुंचाबैत जाय छी रहै नहीं छी। तो ओते हमर दिमाग नहीं खराब करू। सब परिवार काकी कोन है एकरा और के कुछो नहीं पुराए मजा ले। हाँ हाँ ही करे सोहानी हमरा क्यों। भऽ गेल, आब ई मर्दवा के हम नहीं छोड़बै। जते छोड़ देलियै या तते कपार पर ई नचै है। केना थप्पड़ बैठा देलक या, कहियो आइ तक नहीं मारल छलै। आइ 100 दिन के चक्कर में केना आई हमरा मारि काकी, आई कैला कोने छी मारलक कहाँ दुना? हाँ, कनिया मारलकै। केहने कोढ़ीबा बुढ़बा ओहि लग छुइया के पछाड़ी पड़ल है आ पहिनकी घर वाले के कत दुख दे है कि ओकरा नीक होता नीक नहीं होती कहियो ओकरा। देखो न कनिया, दीपक बुआ से पैसे ले लिए ये पैसा, अब के कथी ओकरा कहि देलकै नहीं कहि देलकै। गई बोलू अब तू दीपका से पैसो लिए लगले, चल दो ओकरे जरा तेना तेना बजे कहो तो। ये काकी अखन तऽ नहि अहाँके अंगना में हल्ला होइ छल लड़ाई होइ छल ग, से वाला वीडियो कऽ के मुन्ना हमरा रास्ता में अबै छै ने तऽ हमरा देखबै छल ग वाला वीडियो। ओहो तऽ और है ना ओकरा धिया पुता कहि के छोड़ दै छियै तू कहि लौ ना। ये काकी अहाँ ओकरा धिया पुता समझै छै, ओ तऽ बुढ़बा है के। लेकिन काकी आब कथी करबै, तऽ आब एहने भऽ गेल तऽ कथी करबै? कनिया कथी करबै, लेकिन ई मर्दवा के हम छोड़बो न करबै। देखो तऽ ऐसा पैसा लऽ के तरकारी लेली आ सब तरकारी के नचा के फेंक देलकै या। कतऽ से कथी खैबै कथी करबै हम? ये काकी चलू हमरा बाड़ी में तरकारी करे है तोड़ि लेब। कनिया कथी खा खाइयो पिए के कुछ मन नहीं करे है, केना दुनी मर्दवा करे है। ये काकी नहीं खेबै ना तऽ देह में दुख भऽ जायत तऽ टेंशन नहीं करू, आ टेंशन नहीं कऽ के कथी करबै? जान कुछ होय तो तोड़ के लाबि दी, हमरा नहीं जाय के मन करे है। होते लू काकी तऽ हम तरकारी लऽ के अबै छी। कथी कनिया? अच्छा लू चलि जाउ घर में, चलि जाउ, ओहि लए नहीं बैठू रोड उड पर, लोक आर देखत तऽ कथी कहत? मुँह देखे के मन नहीं करे है कोढ़ी बाग के, लकवा वाला के हाथ में तो पाथर खसि जेतै।